11 जनवरी के मिथिला हाट जे झंझारपुर के पास हाईवे पर अररिया अररिया संग्राममे बनि कऽ तैयार भऽ गेलै। 2021मे ई काज शुरू भेलै आओर ई काज बहुत ही यूनिक। हमसभ जे मैथिल छथि या अन्य जे लोक छथि, जे केओ बिहारके लोक छथि, देशके लोक छथि, जरूर ग्रामीण क्षेत्रमे ई तरहक काज हमरा नहि ध्यानमे अबैए बिहारमे कतहु भेल हेतै, जे आबि कऽ देखबै। आओर एकर पर्पस ई छै मिथिला हाटमे कि जे मिथिलाके व्यञ्जन छै से, ओकर अलावा जे जे मैथिल कल्चरसँ रिलेटेड चीज छै, सिक्की मौनीसँ लऽ कऽ आओर मिथिला पेन्टिंगसँ लऽ कऽ सभक दोकान ओतऽ, कार पार्किंगके व्यवस्था छै, ओपन थिएटर छै, 14 एकड़के पोखरि छै जे भव्य रूप देखा पड़त कोनो कार्यक्रम ओतऽ करबै तऽ, बड़का हॉल छै एग्जीबिशन लगबैके लेल, 50टा दुकान छै जाहिमे अहाँके सब तरहक खान पानसँ लऽ कऽ अन्य तरहक चीज ओतऽ भेटतै, गाड़ीके पार्किंगके जगह छै, बगलमे थाना छै सिक्योरिटीके लेल। लेटो नाइट अहाँ अबै ओतऽ तऽ 11 तारीखके मुख्यमंत्री जी एकर उद्घाटन करथिन। हमरा लगैए जे एकटा स्मार्ट गाँवके बात, स्मार्ट शहरके तऽ बात होइते छै, लेकिन आब जे बिहारमे हरेक गाँवमे जे कनेक्टिविटी भऽ गेलै हँ, रोड भऽ गेलै हँ, आब परिस्थिति जे बदललै हँ, हमरा लगैए मिथिला क्षेत्रमे एकटा यूनिक चीज बनि कऽ हमर सबके अपन जे आइडेंटिटी, कल्चर, फूड, ई सबके एक जगह देखबैके लेल, जेना दिल्ली हाट देखैत हेबै या अन्य देखैत हेबै, से मिथिला हाट तैयार भऽ गेलै हँ। हम अपना तरफसँ अपने सबके आमंत्रण दै छी। 11के उद्घाटन हेतै आ ओकर बाद हमरा लगैए एकसँ वीकसँ 10 दिनमे धीरे धीरे ई फंक्शनल भऽ जेतै। फरवरी तक ई पूरा के पूरा फंक्शनल भऽ जेतै मिथिला हाट। ओतऽ आबी, हमरा तरफसँ स्वागत अछि। बिहार सरकारके द्वारा ई मिथिला हाट बनायल गेलै आओर जे जे विभागके हम देखै देखै छी, जल संसाधन विभाग, ओकर मेजर कंट्रीब्यूशन एहि काजके लेल छै। तऽ ई बड़ा प्रसन्नताके चीज छै। एकटा मिथिलाके लेल एकटा यूनिक चीज बनि कऽ तैयार भऽ गेलै हँ। आ दुबारा फेर हम सबके आमंत्रण दै छी जे एक बेर आबि कऽ एकर जरूर अनुभव लियै, जे मिथिलाके संस्कृति, कल्चर, खाना, ओ आबि कऽ एतऽ एक बेर जरूर आबि कऽ देखियै। बहुत बहुत धन्यवाद।